छियै। आइ हेतै तऽ जेबै कनि टोल परमे काम यऽ, कते दिनसँ बुढ़ियाके बजबै छियै से एबो नहि करैए। जखन हम बजेबै तखन नहि आयत आ ओना आयत। भौजी। हाँ भैया कहाँ है? अरे भैया सामान जे लेलियै तऽ पैसा देलियै अभी तक? भैया तऽ कहै छलै कि आबै छी दोकान पर, कहाँ एलै अभी तक? अयो आइ छुट्टिए पर छै बुझलहुँ, तऽ आइ जायत साँझ तकमे। कते दिन भऽ गेलै देखियौ तऽ? आँय कते दिन भेल? 2 महीना भेल। हाँ अहाँ एक बात कहू, 2 महीना कम कम दिन भेलै, 10 दिन ला लेलक, कहै छलै आबै छी दोकान पर, अभी तक तऽ एबो नहि करै। अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ? हँ हँ भागि गेलहुँ पैसा लऽ कऽ से? हाँ तऽ हम बुझै छी कि नहि भागलै, और हमर टाइम पर तऽ पैसा दे दियौ। दऽ देब अहाँके रुपैआ। यौ कते यऽ? 2000 रुपया है। 2000 रुपैआ यऽ? मतलब 2000 रुपैआ दुआरे अहाँ मतलब एतेक अथी केने छी? 2000 कनी पैसा है? आँय अहाँ पैसा देबै तऽ हम दोकानमे सामान ले अबै, ओहिसँ 2000 से हम कमा लेबै। दऽ देब अहाँके 2000 रुपैआ बुझलहुँ। आबै छै तखन कहै छी, कहै छियै मनसा कि ओतऽसँ काम छोड़ि दियौ आ कतहु दोसर जगह करू गो, सेहो नहि सुनै छियै। नहि दै तऽ छलै सेहो तऽ केना नहि कहै सुनै छलै कि छियै। दोकान पर गुमान देखाबै छै? आँय आ जब देलू हँ तऽ बैठ गेलू हँ। हेयौ तऽ गुमाने देखबै छी ने। हँ 2000 रुपैआ दुआरे एक बात अहाँ कहू जे अहाँ जे एते जे बेज्जत केने छियै। हँ अहाँके रुपैआ लऽ कऽ भागि तऽ नहि कोनो गेलहुँ? कर्जा आइ मांगे उपटि कऽ दोसर कोनो जगह कर्जा नहि मांगे लए जायब। नहि एलू हँ, हँ सुपत पाइ मांगे तऽ एलू। सुपत पाइ जे अहाँ मांगे लए एलियै हँ तऽ हमहूँ कोनो कर्जा मांगे लए गेल छलहुँ? कर्जा लेने छलहुँ, दोकान खोलने छलियै तऽ उधार तऽ सामान लेलियै ने तऽ टाइम पर पैसा दियौ ने। हाँ, तऽ 10 दऽ दिन के कहि के 2 महीना लगा दऽ देब लटका टाइम देलियै। परमे। एहन एहन जगह अहाँके मिल जेतै तऽ हम तऽ बर्बादे भऽ जेबै। दऽ देब टाइम पर अहाँके रुपैआ बुझलहुँ हाँ ने। तऽ लेकिन एके समाज के छियै तऽ काल्हि खुना अहूँके कोनो जरूरत पड़त हमरासँ। हाँ तऽ हमहूँ जानै छियै सबके जरूरत पड़े, तऽ तखन हमहूँ तऽ एनाहिते 1 हफ्ता करब के ने। समय दै छी, हमर पैसा दे दियौ जते जल्दी। अखन भैया एक के हफ्ता कहियौ। नहि नहि देब, तखन नहि देलकै हँ पैसा बुझलहुँ। हाँ तऽ अहींटाके हाँ रुपैआ दैके रहितै तखन ने। घरो देखै छियै, ओएहमे सब चीज होइ छै। ओ दस हाँ हजार तऽ रुपैआ हमरा मिलै 1 छै हफ्ता के ओकरा अंदर दे ओएहमे दियौ, नहि सब तऽ चीज फेर होइ हमर छै। मम्मी आयत पैसा मांगे ला। अहाँके मम्मी आबै या पापा आबै, ठीक छै ने, अखन हमरा नहि यऽ, एहि महीना भरि नहि देब। आ ओना आबै छै तऽ हम कहै छियै। एहि महीना नहि देबै तऽ देखै छियै 3-3 महीना भऽ जायत। आँय हमरा एते लेक्चर नहि दिअ, हमरा नहि पसन्द यऽ बुझलहुँ ने। ओम्हरे अच्छा से हम हेतै। पैसा हँ पैसा मांगे ओम्हरे ला से भए जायत लेक्चर तऽ दै ला एलू? भएके देखबै हाँ तऽ कहि देबै। हाँ तऽ आइ तऽ कहि देबै। हाँ ठीक तऽ आइ छै, तऽ कहि हम देबै। बहुत कहिए भऽ गेल देबै, अहाँ सबके। कहिए देबै बुझलहुँ ने बहुत। आइए गेलै, कहलियै कि दोकान पर कला नहि आबै छै पैसा दै ला? कहै एक बात छलै कहू, 10 दिन अहाँ मे आ मारि रहल। खुआएब? हँ या अपने पिटायब से कहू। 2000 रुपैआ दुआरे ई जे केने छै, हँ से अहाँके नहि जुड़ैए जे रुपैआ देबै? ये अखने गेल छल ठेकेदारे लग से आबि रहल छी, बेचारे काम पर नहि जा रहल दू छै। दू हजार रुपया के कै रुपया अहाँके है? कहै तुरंते छी, सधा देतै हँ, आदमी। जाइयौ ई काम सब छोड़ि कऽ जाउ कतहु बाहर, तऽ से अहाँ नहि बुझै तो छी। पहिले पैसा देते, क्लियर करते तखने ने कामो छोड़बै। आ ई कहू तऽ 2-2 हजार रुपैआ दुआरे एते की बेज्जत करै तो छै? रुपया माय लऽ कऽ कहू कोनो ई भागि कहू। गेल बा? हैं? हाँ तऽ सब तऽ घर हाँ तऽ पर हमहूँ जानै छी नहि भागे। कर्जा टाइम लेने पर छियौ। पैसा दे देबू तऽ हमरो सामान नहि एतै कि एनते उधारी लगा लगा के बैठ 2000 से अयौ दुकान एते बेचियो कते चढ़ि भऽ कऽ नहि जेतौ? बाजू बुझलहुँ ने। अहाँके रुपैआ पचा नहि लेब हमसब। नहीं देली तब हम गुस्सा के बोले ये छी ये 10 अपना दिन ला लेले अपना 2-2 my महीना लगा देली। My पर गेल छै, बाप तऽ एकर सोधवा हाँ, छै। कथी फेर अथी my बाप कथी से जाबे? My बाप करै छै। नहीं कर्जा लगा लियो। 2000 रुपया लऽ कऽ कोनो चलि गेल बा? हैं? देबो नहि हम, आब नहि दऽ रहल है ठेकेदार, हम की हाँ तऽ करी? कहना कि दै के मोने नहीं। दऽ देबो 2 महीना दऽ कते देबो। बचा लेलहुँ यौ, कते बचा लेलहुँ? आ ई जे बात बाजै छियै से? हँ कुछो नहीं जानै छी, हफ्ता भर में राजा हमर महाराजा छियै अहाँ, बचा लेलहुँ कैला मुँह लगबै पैसा झगड़ा करेला नहीं एलहुँ, हमर झगड़ा पैसा करै दियौ। लेल नहि दे पैसा, की कऽ लेबै? शांत रहू ने। अच्छा, मानि उधारी नहि लइयो देबै लिअ, पैसा। पैसा नहि देबै। जब अहाँ नहि देबै एकर पैसा। हाँ तऽ आब एहन मुँह रहत ने तऽ नहीं कोई देत उधारी हेलो मानि। अहाँ आइ दोकान खोललहुँ हँ बुझलहुँ ने। देखियौ एगो अहींटाके दोकान नहि छै गाँवमे। हाँ तऽ हाँ हमरे नहीं, हम जानै छी चारि अहाँके गो। दोकान नहि छलै तऽ हम तऽ भुखले रहै छलियै। तू चल, तोरा माँ बाप से बात कर, चल। हाँ तऽ आ जाइए हाँ। चल अखने चल। आइ ओकरा माय बापसँ की बात करबै? हँ हँ छोड़ि दियौ, जेहने माय छै तेहने बेटा छै।